सब एन्जॉय कऽ रहल छलखिन हेँ। हमहूँ डांस कऽ रहल छलहुँ हेँ तऽ हमहूँ एन्जॉय कऽ रहल छलहुँ। ई नहि सोचि रहल छलियै बाप रे, डांस कऽ रहल छियै, गलत भऽ जेतै, लोक की कहतै। कहऽ दियौ लोकके, डांस करैके छै बस। अवध नगरिया में बाजे बधैया, हो बाजे बधैया। मिथिला नगरिया में बाजे बधैया, हो बाजे बधैया। सुबह सुबह और सुबह हो सुबह गीत बनेले, सुबह हो सुबह गीत बनले, हमसब बनेलिए। एहि सबसे पहले तो हम धन्यवाद देबऽ चाहबनि हमर सबके जे प्रायोजक और सहयोगी छलथि हन, हुनकर सबके पहले हम नाम लऽ लियै। हुनके सबके सहयोगसँ हमसब ई बनाबैके प्रति उत्सुक भेलहुँ और सक्षम भऽ सकलहुँ। जे प्रायोजक के तौर पर में और एगो मधुर मैथिली के काज सबके प्रशंसक के तौर पर में हमरा सबके बहुत भरपूर सहयोग केलथि, ओहिमे सबसँ पहिले नाम आबै छनि अमित रंजन मुलुर जी के। पुणे से ही हमरा सबके ई प्रोजेक्ट लेल बहुत बढ़िया सहयोग केलथि और ले हमसब हृदय से हिनकर आभारी छी। ओहिके बाद दीपक झा जी छथि, ई जे अहाँ पूरा गीत देखलियै और एकर खूब सुंदर लोकेशन और एकर बाकी सब जे छै से लॉजिस्टिक व्यवस्था सबमे दीपक जी के बहुत बढ़िया सहयोग रहलनि हन। हुनकर मैथिली दर्पण पत्रिका सेहो छनि, जे गीत के शुरू में अहाँ ओ देखने हेबै डिस्प्ले में। और फिर अमित जी, अमित मिश्रा जी ए बी ग्रुप सँ, जे रियल एस्टेट बिजनेस में अपन मैथिल मिथिला के लेल बहुत नीक काज सब कऽ रहल छथि, इवन मुंबई में और दरभंगा में सेहो हुनकर नीक प्रोजेक्ट सब रियल एस्टेट में आबि रहल छै। ओकर बाद ललित मिश्रा जी, जिनकर मेडिकल फार्मास्यूटिकल रिलेटेड इक्विपमेंट सबके जे छै से व्यवसाय छनि दिल्ली में, और ओहो एज अ मधुर मैथिली के प्रशंसक के तौर पर भी हमरा सबके सहयोग केने छथि। एहिके अलावे बहुत व्यक्ति सब एहन छथि जे पर्दा के पाछा से हमरा सबके बहुत हृदय से सहयोग केने छथि और हर तरह से जे संभव भऽ सकै छै। तखन जाके एगो छोट प्रोजेक्ट बनबै में हमरा सबके एतेक सहयोग के जरूरत होइए, तहन जाके हमसब ई गीत अहाँ सबके समक्ष। ई गीत के कंपोज केने छथि देव अहिर राव, जे एगो मराठी कंपोजर छथि, और जनकपुर से शिवानी भगत, जे गीत के गायन केने छथि। दुनू गोटे मिलकर एगो गीत के नव स्वरूप प्रदान करे में। वीर के ने चले होशियारी, ने चले होशियारी। सहजन भेटत मिथिला के नारी, है मिथिला के नारी। तोरी धनुषिया, तोरी धनुषिया पायब मिथिलानी सुबह सुबह। गीत के धुन तऽ पारंपरिके छै, लेकिन एहिमे नव धुन के समावेश सेहो कऽ कऽ, फ्यूजन कऽ कऽ कनि एकरा मॉडर्न स्टाइल में बनाबे के कोशिश कयल गेलैए, जकरा अहाँ सब बहुत प्रेम दऽ रहल छियै, बहुत स्नेह दऽ रहल छियै, एहि हमसब बहुत बहुत आभारी छी। रेडी? ठीक है। So being a music producer of this song, मुझे लगता है कि हमारे ऊपर एक बहुत बड़ी रिस्पॉन्सिबिलिटी थी। तो पीछे जैज चल रहा है और सामने पॉप चल रहा है। जहाँ तक कि हमने अपनी पूरी कोशिश की है इसको बेहतरीन बनाने की, because इसकी इस ये गाना एक तो बहुत फेमस है, बहुत फेमस मेलोडी है, बहुत बड़े लोगों ने इस पे काम किया है और उसके बाद इस पे काम करना मतलब एक्चुअली एक रिस्पॉन्सिबिलिटी है। मैथिली संगीत में, मैथिली लोक संगीत में स्पेशली बहुत ही पोटेंशियल है एक इंटरनेशनल स्टैंडर्ड टच करने का। और मैं आप लोगों से सुनना चाहूँगा कि कैसे आपको लगा in the comments. We hope that आपको अच्छा लगा होगा। सुबह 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 के लगन माँ, सुबह सुबह आज मंगल के दिन माँ, सुबह सुबह। सुबह सुबह गीत तऽ अपना सब बच्चे से सुनि कऽ आबि रहल छी। शारदा सिन्हा जी जे हमर गुरु माँ छथिन और हुनकासँ हमरा बहुत इंस्पिरेशन मिलल अइ। हम बहुत कुछ हुनकासँ सीखने छी आ अखनो सीख रहल छी। सुबह सुबह जखन हमरा सबके मौका भेटल बनाबऽके, तऽ एकटा होइ छै ने अलग सोच आयल हमरा दिमागमे कि नहि, किछु तऽ अलग करऽ पड़लै। ओ ओनाहिते हुनकर कोनो इंटरव्यूमे हम सुनने छलहुँ कि हम तऽ युवा सब होइ छै ने कि बनबै छै आइ काल्हिके युवा सब गीत सब तऽ सेम रिपीट करै छै, लेकिन हुनका इच्छा सेहो छलै कि जे गीत ओ बनेने छथिन से कनि डिफरेंट वेमे आइ काल्हिके युवा सेहो प्रेजेंट करै। तऽ ओ चीजके हमसब होइ छै ने एकटा नया तरीकासँ मैथिली विवाह गीतके एकटा नया अन्दाजमे हमरा सबके मौका भेटल प्रेजेंट करैके। आ हमरा लगैए कि मधुर मैथिली टीम आ देवानी लाइव सफल सेहो भेल। आओर गीतके बोल जे लिरिक्स छै ओहोमे जनकपुरसँ लव कर्ण एकरा बोलके जे छै से कनि आओर विस्तृत करैके प्रयास केलथि हन, एगो नव स्वरूपमे एकरा आनैके कोशिश केलथि ओहो। नगरिया सुबह सुबह भेली रघुवर के सिया सुबह सुबह कोहबर के लिखैया सुबह सुबह। एगो ऑल ऑफ सडन जे छै से थॉट एलै जे एकटा गाना शूट करैके छै, कियाकि चैनल पर बहुत दिनसँ जे छै से कंटेंट नहि जा रहल छलैए और व्यस्तताके कारण हमहूँ सब जे छै से रेगुलर बेसिस पर अलर बलर या लाल काकी जे भी हमर सबके कंटेंट छै से नहि बनि पाबि रहल छलैए। तऽ हमसब कहलियै जे चलू किया नहि एकटा म्यूजिक वीडियो दऽ देल जाय। प्रयास एहि एंगलसँ कहि सकै छियै जे मतलब 10 दिनके अन्दर सबटा सेटअप भेलै और एहिमे एहि तरहके प्रयास करऽके तऽ बहुत किछु छलै। हमसब सोचने रहियै जे मतलब बहुत सारा आर्टिस्ट रहथिन और एगो मतलब बियाहके सेटअप बनायल जेतै, ओहि तरहसँ कयल जेतै, लेकिन बहुत सारा थॉटमे एकटा इहो थॉट एलै जे किया नहि जे उपलब्ध साधन अछि जे भी छथिन वएह सब मिल जुलि कऽ मतलब जहन मिली जुली चलि रहल छै सरकार तहन ओहि हिसाबसँ कयल जाय। एकटा कनि मनि तऽ सब डांस कए लै छै, ABCD कहल जाइ छै जे एनीबडी can dance. बड़ धीर तहन कहलियै ठीक छै, एकरा डांसिंग वीडियो जे छै से एकदम परफेक्ट कोरियोग्राफी कऽ कऽ नहि कयल जाय जे एकदम कोरियोग्राफर छै, एक एकटा शॉट लागि रहल छै, एना ओना दिस that किछु नहि कयल जाय, गाना छै एन्जॉय कयल जाय। लगन सुबह सुबह आज मंगल के दिन सुबह सुबह। समग्र रूपसँ एगो बहुत टीम जेनाकि देव कहलहुँ, देव जी, शिवानी, ओहिके बाद फेर रोशनी जी और फिर हम अपने भऽ गेलहुँ, ओहिके बाद लव कर्ण, ओहिके बाद दूगो और कलाकार एहिमे जुड़ल छथि, आदर्श और जे हुनका साथे ओ सालसा डांस के जे छै ओहो शिवानी नाम छनि हुनकर। नमस्कार, मैं शिवानी सिन्हा, मैं पटना बिहार से हूँ। नमस्कार, हम आदर्श बंधुआ स्टार। हम सब राजस्थान में रही और विकास भैया के एकदम शॉर्ट नोटिस रहे तो 3 से 4 दिन के प्रैक्टिस में हम सब वो सालसा के सीक्वेंस के हैं जे कि एल सुबह के लगन में गीत में छे और एकरा पर एक्सपेरिमेंट कयल गेलै सालसा और भी बहुत सारा चंक्स यहाँ सब देख सके छी। और मुझे बहुत अच्छा लगा विकास भैया के साथ काम करके। मैं चाहूँगी कि मैं आगे भी उनके साथ काम करती रहूँ। Thank you Madhur Maithili, thank you Vikas भैया। बाकी और अन्य लोग सब म्यूजिशियन बैंड के लोग सब देव के सब गोटे टीम एगो मिलके ई काज के जे हमसब अहाँ सबके सामने प्रस्तुत केलहुँ, एकरा अहाँ सब बहुत बहुत स्नेह दऽ रहल छियै और आगू एकरा लॉन्ग रन में एकरा और बेसी से बेसी सुप्रसिद्धि दिअबियौ अहाँ सब। जाबे तक अपन सबके समाज में विवाह दान के रस्म रिवाज और ई एगो उत्सवमय माहौल बनल रहतै ताबे तक ई गीत के प्रसंग बनल रहतै। कखनो भी कोनो भी शादी विवाह या जे अपन पारंपरिक रिचुअल्स छै अपन घर सबमे ओहिमे ई गीत के अहाँ सब खूब बजाउ, एकरमे खूब रील बनाउ, अपन डांस के नृत्य के जे छै से अहाँ एगो नव स्वरूपमे अहाँ एकरा कंपोज कऽ सकै छी, केना अहाँ प्रस्तुत करबै ओहि हिसाबसँ कऽ के एकरा अहाँ सब और बेसी से बेसी सफल बनबियौ। धन्यवाद। ई गाना कतौ भी बजतै तऽ केओ एन्जॉये करतै, केओ मतलब अगर कोनो बियाहमे ई गाना चलि रहल छै तऽ ओतऽ कोनो भी लेडी कोरियोग्राफर तऽ नहि अनथिन, गाना बाजै छै सब नाचै छै, हमर सीधा इएह कॉन्सेप्ट रहै। बड़ बड़ वीर के ने चले होशियारी, ने चले होशियारी, सहजन भेटत मिथिला के नारी, है मिथिला के नारी, तोरी धनुषिया पायब मिथिलानी सुबह सुबह। कॉम्बो में कनी डांस भऽ रहल छै, कनी सिंगिंग भऽ रहल छै, एहि तरहसँ एन्जॉय करैत और एक्चुअली में हमसब एन्जॉय केलिए। शिवानी और देव या जे भी मतलब बैकग्राउंड कंपोजर सब जे छथिन सब एन्जॉय कऽ रहल छलखिन हेँ, हमहूँ डांस कऽ रहल छलहुँ तऽ हमहूँ एन्जॉय कऽ रहल छलहुँ, ई नहि सोचि रहल छलियै बाप रे डांस कऽ रहल छियै गलत भऽ जेतै, लोक की कहतै, कहऽ दियौ लोकके, डांस करैके छै बस, बस ई छलै, कियाकि ई गाने एहन छै मतलब अहाँ सुनियौ और अहाँके पैर थिरकनाइ शुरू भऽ जायत जे किछु तक एना ओना या किछु भी कयल जाय। आओर अहाँ सब एते प्रेम दऽ रहल छी, एहि अहाँ सब गोटेके बहुत बहुत धन्यवाद। एहिना प्रेम दियौ आओर एकरा शेयर करियौ बेसीसँ बेसी, आओर एहिपर रील्स बनबियौ। आइ काल्हि तऽ रील्सके दुनिया छै, इंस्टा पर अहाँ सब बेसीसँ बेसी रील्स बनाउ, मेंशन करू मधुर मैथिलीके, आओर बस हमसब ओकरा जे छै से शेयर प्रसारित करबै हर जगह। धन्यवाद।